सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। सब गोटे के नमस्कार करै छी। आइ हम तिसियौरी बना रहल छी। ई अहाँके तीसी अछि, एहिसँ अहाँके ई 1 कप अछि आ ई 1 कप अछि, ई 2 कप के से ई अहाँके बेसन अछि। देखियौ ई बेसन, ई चनाके बेसन अछि। तऽ पहिले की करब, अन्दाजसँ एते जेना घोरि लेब पहिले। एहिमे ई नून हम दऽ रहल छियै अन्दाजसँ एते, आ ई मिरचाइ कनिक दऽ रहल छियै बुकनी। ई सबटाके दऽ कऽ एहिमे मिला दै छियै। एकरा पहिले की करब, एना कऽ घोरि लेब कनिक अन्दाजेसँ। एहिमे कनि तीसीमे बेसी पानि लगै छै। कनि एहि टाइपके पातर रहऽ देबै, एहि टाइपके एना कऽ मिला लेब पूरा, जे गुलठी नहि रहत ई। आब एहिमे की करब, एना कऽ घोरि कऽ पातरे ई तीसी, अपने सब तऽ तीसियो कहै छै, कते लोक की कहै छथिन, तऽ अपने सबके तऽ तीसिये कहै छियै, बहुत लोक अलसियो कहै छथिन। ई अहाँके कनि नून आ कनि मिरचाइ दऽ देलियै जे कनि खाइमे छानि कऽ खेबै ने भूजि कऽ तऽ नीक लागत, चहटगर स्वदगर। आब ई कनि काल ई अहाँ कमसँ कम आधा घंटा एना कऽ मिला कऽ छोड़ि दियौ तऽ ई अपने कनिक भीज जेतै तीसी, तहन ओकरा फेर मिला कऽ से बना देब, देखऽ देब। देखियौ आब ई पूरा यदि तुरते सब मिलबऽ लगबै तहन तऽ तुरते एना एहन भऽ जायत, आ नहि अगर छोड़ि देबै आधा घंटा तऽ खूब जतेक छोड़ि देबै ततेक वृद्धगर हैत। तऽ आब ई अहाँके भऽ गेल, कनि बेसिए रूख लगैए, लेकिन एहिमे की करब, कनिक जेनाकि अपने बुझा जायत हाथमे। अगर एना कऽ आब एहि ई डगरा पर हम बनबै छी, कपड़ा शिफॉनके अछि, तऽ जेनाकि एहि टाइपके एना कऽ देने जेबै। आ रुख अगर बुझायत तऽ कनिक हल्का हल्का पानि कनि आगुएमे खाली एना एना कऽ मिलेने जायब आ ढीला कऽ कऽ एना कऽ, जाहिसँ कि हाथसँ एना कऽ बनबैमे सुविधा हैत, एना कऽ एहि टाइपके। ई तीसी बड़ फायदा करै छै, बुझिते छियै सबगोटे, खेबाके चाही भुजियो कऽ या तिसियौरी बना कऽ। कनि हल्का हल्का पानि सब पूरामे नहि देबै, एना कनि कनि हल्का हल्का कनि ढारि ढारि कऽ आ आगुएमे एना एना कऽ मिलेने जायब। ओ जतेक वृद्धगर करऽ चाहबै ततेक हैत। ई कनि वृद्धगर होइ छै तीसी, फूलै छै तऽ। देखियौ अभी हम बना लेलहुँ एक सूप। देखियौ जेनाकि रूख कहलहुँ हेँ, एहि टाइपके रूख भऽ जायत बनबैत बनबैत। ई देखियौ केहन अछि, से एकर नहि बनत तऽ एहिना कनिक रूख भेल जायत ने, तऽ हल्का कनिक कनि पानि दऽ दऽ कऽ हाथमे एना कऽ पानि लऽ लेब आ एतबे एतबे कऽ कऽ मिला मिला कऽ बनेबै। जैसे कि एना कऽ जे बनैमे एना कऽ दैत देने जेबै एहि टाइपके, बेसी नहि गिलगर हुए नहि रूख रहए। आब लगभग सब चीज बना कऽ देखाइए देलहुँ, अदौरी कुम्हरौरी दनौरी तिलौरी सब चीज। आब एगो चरौरी देखियौ, अभी बनि कऽ अभी तैयार भऽ गेल। एकरा की करब, एहिपर 2 दिन रौद लगा कऽ ओकरा बाद ओदारि कऽ कपड़ा खोलि लेब अन्दरसँ, ओहिसँ आ ओदारि कऽ आ 3 दिन रौद, 5 दिन रौद लगा लेब ने तऽ साल भरि अगर रहत तऽ खराब नहि हैत कहियो। आ अपन खाइत रहू छानि छानि कऽ। तऽ अभी बनि कऽ अहाँके तैयार अछि। देखबै, अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब। आ जहन अथी आ सुखा जायत तऽ देखियौ एहि टाइपके ई एहि टाइपके भऽ जायत। ई एना एना कऽ करबै ने तऽ अपने खन खन बाजत। ई देखियौ, ई सुखा गेल अछि। तऽ आब ई एहन अहाँ राखि सकै छी आ अपन छानिओ कऽ अपन खा सकै छी 4-5 दिनके बाद। आ बनि कऽ तैयार अछि। अगर देखबै, वीडियो नीक लागत तऽ लाइक करब।